हुनकासँ जानैके प्रयास करै छी कि कार्यक्रममे कोन तरहक जे छै से तैयारी चलि रहल यऽ आओर एकर सफलताके लेल जे छै की की प्रयास भऽ रहल छै, आओर सङ्गे सङ्ग जे एतऽ जे कार्यक्रम हेतै ओहि परमे मिथिलाके विकास सेहो निर्भर करै छै, तऽ ओ जे छै से कोन तरहक प्रयास ओहि परमे कऽ रहल छथिन। आउ। प्रणाम, हम सब मैथिल वृन्दके प्रणाम करै छी। हम कोनो बहुत बड़का आदमी नहि छी, सिंपल सा एकटा कार्यकर्ता छी अखिल भारतीय मिथिला संघके। कि जिम्मेदारी भेटल अइ ओकर निर्वहन करऽके पूर्ण रूपसँ कोशिश करै छी, कोशिश मात्र कऽ रहल छी, आओर उम्मीद अइ जे कोशिश जतऽ होइ छै ततऽ किछु किछु कामयाबी सेहो भेटै छै। अखिल भारतीय मिथिला संघके 51 वार्षिक उत्सव मिथिला विभूति स्मृति पर्व समारोह 23 दिसंबर के दिल्ली के मावलंकर सभागार में रफी मार्ग पर आयोजित भऽ रहल अइ 2 बजे दिनसँ, जाहिमे हम सब मैथिल वृन्दके हार्दिक आग्रह करै छी जे सब अपना धिया पुता, कक्का, चाचा, मामा, मामी के साथ पहुँच एहि कार्यक्रमके सफल बनाबी। जेना कहलथि, कार्यक्रमके सफलता हमरा सबसँ ज़्यादा जे निर्भर करै छै से दर्शक पर करै छै, श्रोता पर करै छै, मैथिल वृन्द पर करै छै। ओ एहि चीजके कतेक गहराइसँ लै छथिन। मिथिलाके जे संस्कृति अइ, भाषा अइ, सभ्यता अइ, दिनोदिन कम भेल जा रहल अइ, ओकरा दर्शाबऽके कोशिश मात्र हमसब एकटा कऽ रहल छी। आओर उम्मीद करै छी जे दिल्लीमे रहनिहार मैथिलजन अथवा औरो जगह जे आइ काल्हि डिजिटल माध्यमसँ लोक देखै छथि तऽ एकर पूर्ण सहयोग करै छथि। पछिलो साल केला हा, पाछो करैत रहला हा, एखनो करता, आबिके के सफल बनेता। जतऽ तक मिथिलाके सर्वांगीण विकासके बात छै तऽ अवश्य मिथिला संघके हाथ किछु किछु रहलैए कोनो कोनो कार्यमे, जाहिके बारेमे अध्यक्ष जी हमर बहुत विस्तारसँ अहाँ सबके बतेने हेता। एखनो हमसब कोशिश करै छी जे एहिके माध्यमसँ केंद्र सरकार वा राज्य सरकारके लोक तक जे मिथिलांचलक, मिथिला लोकक, मिथिलाके सभ्यताके, संस्कृतिके समस्या छै से हुनका सबके सामने तक उजागर कयल जाय। केवल उजागर केलासँ सफलता तऽ नहि भेटतै, सफलताके लेल तऽ लड़ऽ पड़तै। एहि बेर कोनो औरो विषय छै जे विषय पर हमसब जे छै से मांग कोनो रखबै? देखियौ, मांग तऽ बहुत सारा छै। सबसँ पहिल मांग तऽ जे पछिला सालके अहाँके अछि पुनौरा धामके, ओ चलि रहल छै, एहि पर काज नहि शुरू भेलैए। दरभंगा एयरपोर्टके लेल सेहो छै। बीचोमे अध्यक्ष जी गेल छलथि हेँ तऽ मुख्यमंत्रीसँ मुलाकात भेल रहनि, कहलखिन जे बहुत जल्दी एहि पर काज चलि रहल छै, भऽ जेतै। एहिके अलावा जे मिथिलांचलके सर्वांगीण विकास तखने संभव हैत जखन ओतऽ मिथिलांचल विकास बोर्डक स्थापना हैत, जे मांग कतेको सालसँ छै। हमसब एहि बेर फेर बड़ा जोरदार कोशिश करबै जे एहि मांगके बिहार सरकार मानैत और एहिके माध्यमसँ मिथिलांचलके विकासके तरफ ध्यान देथिन। आगाँ जेनाकि एहिके अलावा जेना हमसब ई सब कार्यक्रम करै छी, कार्यक्रमके बादो जे छै से मतलब एहि परमे जे छै से कोनो तरहक कार्य करबै जे जल्दीसँ जल्दी छै से मिथिला विकास बोर्डके स्थापना? देखियौ, कार्यक्रम तऽ एकटा क्षणिक मात्र होइ छै, किछु घंटा भेलै, किछु लोक एलहुँ, तहूमे प्री डिस्टाइंड रहै छै, प्री मतलब डिटरमाइंड रहै छै जे तऽ हम कार्यक्रम देखऽ जाइ छी जाहिमे गीत नाद मैथिली परम्परा होइ छै से सब देखै लए। असलमे तऽ काज ओहिके बादे करऽ पड़त हमरा सब मैथिलजनके। जाबत सब मैथिलजन एक साथ आबि कऽ मिथिलांचल सबके सर्वांगीण विकासके लेल लड़ाइ नहि लड़ब, ओ सम्भव नहि हैत। अखिल भारतीय मिथिला संघ फेर कोशिश करत जे जतेक दिल्लीमे रहनिहार प्रवासी ऑर्गेनाइजेशन सब छथि या दिल्लीसँ बाहरो, हुनको सबके एक बेर बजा कऽ हुनका सबके इकट्ठा एहि कार्यक्रममे ज़्यादासँ ज़्यादा मैथिल जे संस्था सब छथिन हुनका सबके सेहो आमंत्रित। जी, दिल्ली या NCR या ओहिके बाहरोके जतेक मैथिल छथि हमसब सब तक इन्फॉर्मेशन पहुँचा रहल छियनि डिजिटल माध्यमसँ। एहि बेर ओतेक बृहत तऽ नहि छै जतेक पिछला साल रहै जे लोक फोनो कयल गेलै, और जगह सेहो छै एहि हिसाबसँ कम छै, छोट छै, लेकिन ई फेरसँ आग्रह करब जे जतेक मैथिलजन संख्यामे पहुँच सकी, चूँकि संख्यामे बड ताकत होइ छै। संख्या अगर देखत केंद्र सरकारके प्रतिनिधि या राज्य सरकारके प्रतिनिधि तऽ हुनका सबके मस्तिष्क पर एकर प्रभाव पड़ै छै जे नहि, आब मैथिलजन जागि रहल छथि, हिनका सबके अगर विकास कऽ कऽ नहि देबनि तऽ ई सब हमरा सबके लेल घातक भऽ सकै छथि। ताहि दुआरे हम आग्रह करब जे अधिकसँ अधिक संख्यामे सब मैथिलजन पहुँचू। जी, अपनेके बहुत बहुत धन्यवाद।